सबगोटेके प्रणाम। हम अहाँके अभिमन्यु, स्वागत यऽ अहाँ सबके एकटा नवका ब्लॉगमे। इहो ब्लॉग मैथिलीएमे रहत। आओर आइ रवि छलै तऽ सोचलहुँ किछु एक्स्ट्रा कयल जाय, तऽ सोचलहुँ एकटा ब्लॉग शूट कऽ लै छी। तऽ आइ किछु खास नहि, हम आइ जा रहल छी बेनीपट्टी कनि, आओर ओतऽके किछु प्रशंसक सबसँ, किछु सपोर्टर सबसँ मिलबाको अछि। आओर एकटा कैफे छै चायो बार, ओतौ हम फूड सब ट्राई करब कि केहन ओकर रिव्यू छै, फूड सबके रिव्यू करब। आओर हुनकर जे ऑनर छलखिन से बजेलखिन हँ हमरा, तऽ ओ चायो बार पर जायब, जेकि बहुत प्रचलित भेला ई दिनमे। आ बहुत लोकके मुँहसँ सुनलहुँ हँ कि एतऽ पिज्जा, बर्गर, सैंडविच बहुत किछु मिलै छै। तऽ हम चाहलहुँ कि गाँव घरमे अगर पिज्जा बर्गर मिलै छै तऽ टेस्ट करनाइ जरूरी छै जे केहन हेतै पिज्जा आ बर्गर सैंडविच सब। तऽ हम जा रहल छी आओर ओतऽ टेस्ट करब कि केहन की केना छै। आओर हम पूरा व्यू देखायब जे की कऽ केना एन्जॉय केलहुँ हम अपन एहि ब्लॉगमे, केना एन्जॉय करब सेहो देखायब अहाँ सबके। तऽ चलू ई ब्लॉगके स्टार्ट करै छी आओर लास्ट तक जुड़ल रहब। तऽ हम पहुँच गेल छी बेनीपट्टीके चाइयो बार, एतऽ आबि गेल छी। आओर एतऽके जे बहुत जादा नाम सुनि रहल छी जे टेस्ट करबै फूड सब केहन दै छथिन ई। चलू अन्दर चलै छी। एतऽसँ एकटा सीढ़ी जाइ छै जे बेनीपट्टीके चाइयो बार जे छै ततऽ ई सीढ़ी पहुँचायत। आओर पीछामे देख सकै छी अहाँ बेनीपट्टीके वी लव बेनीपट्टी छै। आओर अन्दरमे हम चाइयो बारके अन्दरमे प्रस्थान करब आब। तऽ हम आबि गेल छी आब बेनीपट्टीके चाइयो बारमे। आओर पीछाके अहाँ देख सकै छी कते सुन्दर डेकोरेट कयल गेल छै। आओर ई पीछाके सीन छै। ओना तऽ हम चाय नहि पीबै छी, लेकिन एतऽ पता चलल जे बहुत बढ़िआँ चाय मिलै छै, तऽ हम चाहलहुँ कि एक बेर टेस्ट करै छी चायके आओर चायके रिव्यू देब कि केहन बनै छै एतऽ चाय। बाँकेमे चाय बहुत सुन्दर छै। अहाँके बाहरमे अथाह गर्मी छै आ पूरा पसाने पसीना छलै भऽ गेल, आ अन्दरमे जे एलहुँ हँ तऽ पूर्ण रूपसँ वातानुकूलित व्यवस्था छै। एतऽ दूटा ए सी ओ लागल छै आओर बढ़िआँ फील अबै छै, महसूस कऽ सकै छी अहाँके, मस्त लगै छै। अगर केओ बेनीपट्टीसँ छी, आबिकऽ अपन एतऽ समय व्यतीत कऽ सकै छी, दिनो काटि सकै छी, से व्यवस्था छै। आओर आब फूड एखन नहि ट्राइ केलहुँ, फूड करब किछु देरमे ट्राइ। ऑर्डर कऽ देने छियै, बनि रहल छै। आओर सभके रिव्यू देब कि पिज्जा केहन बनै छै एतऽ, बर्गर केहन बनै छै, आओर सैंडविच केहन छै, आओर की सब छै। आओर जे सब हेतै से वीडियोमे अहाँ देखबे करबै। चाय तऽ बढ़िआँ लागल हमरा, चाय ओना हम पीबै नहि छी, चाय बेजोड़ छलै एतऽके। आओर हम एहिके 10मेसँ 11 रिव्यू देब चायके स्पेशली। पिज्जाके जे कर्म क्रिया होइ छै से भऽ रहल छै। एहिपर जे अहाँके मसाला सब जे छै मारि रहल छथिन। आओर ई आबि गेल छै जे हम ऑर्डर केने छलहुँ से भऽ गेल, कोनो बात नहि। दूटा पिज्जा छै आओर एहिके टेस्ट कऽ कऽ हमसब रिव्यू देब। आबियौ, पिज्जा बनि कऽ आबि गेल छै आओर हमसब खा कऽ ट्राइ करबै जे केहन आबि केहन छै पिज्जाके रिव्यू। तऽ हम कोनो आदमी छी आओर देखै छियै खा कऽ केहन बनल छै। वाकईमे पिज्जा बहुत सुन्दर छै। हम डोमिनोज आओर डोमिनोजोके पिज्जा ट्राइ केने रहौँ, लेकिन जे एहिमे टेस्ट आबि रहल छै ओ डोमिनोजमे नहि रहए। ई कैफेके लोकेशनके बात करी तऽ बेनीपट्टीके जस्ट थानाके आगाँ छै, मिलन ग्रुप श्रृंगारके ऊपरमे। पिज्जाके रिव्यू जे छै हम आउट ऑफ 10 जाय चाहब, 10मे हम 12 देब पिज्जाके रिव्यू। बेहद बेजोड़ पिज्जा, मतलब एहन पिज्जा हम खेने नहि छलहुँ, बहुत नीक पिज्जा। अगर बेनीपट्टीके आसपाससँ केओ छी, मधुबनियोमे एकटा आउटलेट छै, ई फ्रेंचाइजी छै। आओर बेनीपट्टीके जे आसपास गाँवके छै, डुमरा जेना गाँव सब भऽ गेलै, रामनगर, जेठियाही, परजुआरि, करही, जतेक गाँव छै ओ वला तऽ बेनीपट्टी आबि जायब। आओर मधुबनीके आउटलेट पर सेहो छै, एहने पूरा व्यवस्था छै। तऽ जतेक भी आदमी छी अपन क्षेत्रसँ, मिथिलाञ्चल क्षेत्रसँ, आओर जे इंटरेस्टेड छी पिज्जा सब खायमे, पिज्जा बर्गर बढ़िआँ लगैए, ओ आबि कऽ एतऽ ट्राइ कऽ सकै छी। बेहद बेजोड़ पिज्जा, मतलब बड़ाइ करऽ योग्य छै पिज्जा। आ एतऽ पिज्जे नहि बहुत किछु मिलै छै जेना बर्गर, सैंडविच आओर मोजिटो, फ्राइज, कॉफीमे strong coffee, chocolate coffee, black coffee, बहुत चीज मिलै छै। चायमे भऽ गेल कड़क चाय, इलायची चाय, अदरक चाय, मसाला चाय। मेन्यू छै बहुत ज्यादा छै। आसपासके आदमी जतेक लोक छी आबिकऽ ट्राइ कऽ सकै छी। मधुबनीवला आउटलेटमे मोमोजो मिलै, मोमोज मिलै छै, लेकिन एतऽ एखन नहि स्टार्ट भेलैए। ओतऽ 5-6 दिन बाद स्टार्ट हेतै। ओतऽ पूरा स्टार्ट छै। आओर मधुबनियोके आसपास जे छी से मधुबनीवला आउटलेटमे चलि जाउ, आओर जे बेनीपट्टीके आसपाससँ छी बेनीपट्टीवलामे आबि जाउ फ्रेंचाइजीमे आओर टेस्ट करियौ एक बेर, बहुत गजब लागल हमरा। तऽ चायो बारमे आयल छलहुँ हम तऽ हमर दूटा समर्थक मिललखिन जे हमरा पहचानि गेलखिन, आओर हम नीचाँमे छलहुँ तखने हमरा हल्ला गेलखिन अभिमन्यु। तऽ हम देखलियै, लेकिन ई छलखिन कनि स्पीडमे, तऽ हमहूँ स्पीडमे एम्हर आबि गेलियै। लेकिन ईसभ चायो बारमे एलखिन हेँ तऽ हमरा बहुत एप्रिसिएट केलखिन कि अहाँ बहुत नीक कऽ रहल छी अपन क्षेत्रमे। बढ़िआँ लागल जहन लोक चिन्है छै आ कतहु जाइयो अबै छी जे आब चिन्है छै लोक तऽ बढ़िआँ लगै छै कि किछु कऽ रहल छी हम अपना अपन लाइफमे। ई छथिन, ई हिनकर नाम जयराम, जयराम चौधरी छै हिनकर नाम। आओर ई की कहऽ चाहै छी अहाँ? हम कहऽ चाहै छी अहाँ सबके कि अपन कल्चरके एते अच्छासँ प्रमोट कऽ रहल अइ, अहाँ सब भरपूर सपोर्ट करियौ हिनका, जादासँ जादा रील्सके शेयर करियौ, जादासँ जादासँ लोकके कहियौ हिनका फॉलो करऽ, ताकि अपन मिथिला आओर जादा लोगोके नजरमे आ सकै। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। आओर ई छथिन शुभम शाण्डिल्य। ई हमरा कहलखिन जे बहुत नीक कऽ रहल छी आओर हमरा फॉलो केने छथिन, तऽ बहुत बढ़िआँ लगै छै जे मतलब हमरासँ सीनियर लगै छथिन ई, आओर ई एप्रिसिएट करै छथिन जे बहुत नीक करै छी। एहन नहि जे छोटका छौड़ा सब कहत कि बढ़िआँ करै छी। बहुत नीक लागल हमरा। आओर शुभम जी किछु कहऽ जी चाहता? हाँ, बिल्कुल। बेसिकली अहाँ ओ स्टीरियो टाइप्सके तोड़ि रहल छी जे एगो होइ ने कि मिथिलासँ छी, बिहारसँ छी आओर अहाँ एगो अच्छा इन्फ्लुएंसर नहि बनि सकै छी, जे अहाँ एहि चीजके बिल्कुल गलत साबित कऽ रहल छी अच्छा कंटेंट्स बना कऽ। तऽ बेसिकली हमर सबके मिथिलाके एगो है ने हर बेसिक चीजके जे एते रिलेटेबल कंटेंट बनाबै छथिन, जेकर लेल हिनकर जते मतलब एप्रिसिएशन मिलै ओ बेसिकली कम है। तऽ अहाँ सबसँ ई गुजारिश कि हिनकर लाइक सब्सक्राइब कर, I mean like करियौ, शेयर करियौ हिनकर रील्सके आओर बस प्यार दियौ बहुत सारा, because ई डिजर्व करै छथिन। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। आओर ई बढ़िआँ लगै छै, देखलियै हिनका दुनूके बतियाइत, हम बहुत देरसँ हिनका दुनूके नोटिस करै छलियै। फेर हिनका दुनूके हम ज्वाइन केलहुँ तऽ हमरा पता चलल जे हमरा जनै छथिन आ बहुत एप्रिसिएट केलखिन कि अहाँ बढ़िआँ करै छी, आओर हमरा फॉलो केने छथिन, तऽ एहिसँ बड़का की प्रेम हेतै? आओर इएह सबके प्रेम देखै छियै तऽ मोन तृप्त भऽ जाइए, आत्मा तृप्त भऽ जाइए, किछु कऽ रहल छी। एहन नहि छै निठल्ला। गाँवमे लोक कहै छथिन जे ई के छै, केना की छै। बाहर जखन निकलतै ने तऽ पता चलतै अभिमन्यु भारद्वाज की छै। आब सैंडविच टेस्ट करऽके बारी एलनि। इहो टेस्ट कऽ कऽ हम बता रहल छी जे केहन बनल छै सैंडविच। सैंडविचो बेजोड़ अइ, बहुत नीक लागल। अच्छा, एहि कैफेके लोकेशनके बात करी तऽ पप्पू पान भण्डारके ऊपर आर इंदिरा चौकके कतऽ मिलन रूप श्रृंगार और अप्सरा रूप श्रृंगार के बीच में बेनीपट्टी में। और पीछा के व्यू जे छै, जे मेन रोड के व्यू छै, ई अहाँके रोडे रोडे पर से देखा जायत। चायो बार लिखल छै, इंदिरा चौक से करीब पहिले छै। और अहाँके जस्ट अहाँके बेनीपट्टी थाना के आगाँ कनिके आगाँ एबै तऽ अहाँके ई चायो बार लिखल देखा जायत। इहे ने बात बादोमे होइत रहतै, कनि पहिने खा लै छी। एकटा आओर जानकारी दऽ दी कि चायो बार मधुबनीके पहिला कैफे ब्रांड छै, जकर दू ठमा आउटलेट छै। एगो छै मधुबनीमे, एगो छै बेनीपट्टीमे। मधुबनीमे अगर बात करी तऽ जस्ट आर के कॉलेजके गेट नंबर 1के आगेमे छै चायो बारके आउटलेट। आओर ई बेनीपट्टीमे जे छै, जे अहाँ थानासँ कनिके आगाँ एबै तऽ अहाँके ई बोर्ड देखा देत। आओर मधुबनियोमे इएह सर्विस छै, जतऽ सर्विस छै दुनूके सर्विस सेम छै, आओर दुनू जगह सेम सामान भेटै छै। पिज्जा खेला ज्यादा समय भऽ गेल छलै, बहुत देर पहिले खेलहुँ। फेरसँ भूख लागि गेल तऽ फेरसँ पिज्जा ऑर्डर केलहुँ हँ। आओर ई पिज्जा अहाँ देख सकै छियै केहन लागि रहल छै, अद्भुत देखैमे लगै छै। फेरसँ खेबै पिज्जा, आओर हमरा बढ़िआँ टेस्ट लागल, बहुत बढ़िआँ टेस्ट छै जे हम दोबारा मजबूर भऽ गेलहुँ पिज्जा ऑर्डर करऽके लेल। फेरसँ पिज्जा ऑर्डर केलहुँ, फेरसँ खायब। ई तन्दूरी पिज्जा छै। की यौ? नीचाँमे आओर पिज्जाके साथ अहाँके कोल्ड कॉफी विथ आइसक्रीम ई भेल। आ एहिमे भऽ गेल अहाँके बर्गर, चीजी भेजी बर्गर। आ ई अहाँके तन्दूरी तन्दूरी पनीर पिज्जा, ई सभटा छै। आओर अहाँके आओर छै, आओर कथी छै मेन्यू? छै बहुत किछु छै। मोमोज ओतऽ स्टार्ट नहि भेलै। मोमोजो अहाँके 4सँ 5 दिनमे स्टार्ट भऽ जायत बेनीपट्टी आउटलेट पर। मधुबनी आउटलेट पर मोमोज चालू छै, लेकिन तखन किछु विलम्ब छै। वेनिला शेक छै, स्ट्रॉबेरी शेक छै। वेनिला शेक छै, स्ट्रॉबेरी शेक छै, आओर कथी छै? आओर चिलर्समे मिंट मोजिटो सेहो। चिलर्समे मिंट मोजिटो सेहो अहाँके भेट जायत। आओर किछो? आओर अहाँके बहुत ज्यादा मेन्यू छै, सभटा अहाँके भेट जायत। हँ, ब्लू लैगून सेहो भेट जायत। आओर बहुत किछु आबि कऽ अहाँ ओतऽ ट्राइ कऽ सकै छी। दिनमे छलियै हम एक बेर आयल, तऽ ईसभ खा पी कऽ चलि गेल छलियै, लेकिन फेरसँ हमरा स्वाद पीछा नहि छोड़लक, बुझलियै? तऽ हम दोबारा एलहुँ हँ, आओर दोबारा एलहुँ हँ तऽ दोबारा ओतबे भोजन कऽ रहल छी जतेक दिनमे कऽ कऽ गेल छलहुँ। आओर एतऽके हमरा नया नया चीज फेरसँ, मतलब दिनमे जतेक खा कऽ गेल छी, ओहिसँ नया नया चीजसभ हमरा फेरसँ भेट रहल यऽ। तऽ ई अहाँके जे कोल्ड कॉफी छै विथ आइसक्रीम, बहुत गजब छै, बहुत गजब, बेजोड़ छै।